अहाँ सब टी डब्ल्यू आर के माध्यम से प्रस्तुत कार्यक्रम असक इजोत देख रहल छी। यह एकटा सुनियोजित ढंग सँ बाइबलक पुस्तक के अध्ययन अछि। यह कार्यक्रम के उद्देश्य अछि कि लोक दुनिया बा संसार के बनाबऽ वाला परमेश्वर के उद्देश्य के बुझे बा जाने कि हुनक इच्छा के अनुरूप चलै छी कि परमेश्वर के लोक के रूप में हम अहाँक आरो अहाँके परिवारक परवाह करै छी। अहाँ सभके आध्यात्मिक रूपसँ आगाँ बढ़ऽ में जीवनक ज्योति दऽ रहल छी। कृपया देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवनक ढेर आशीषसँ भरि देथिन। एक बेर आओर अहाँक अभिनंदन हम प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। तहन अपन भाई के अभिनंदन के स्वीकार करू। हमर पूर्ण विश्वास अछि कि अहाँ सब खूब नीके सुखे होयब। हमरा सब आजुक दिन पवित्र पोथी बाइबलक एकटा महत्वपूर्ण प्रभाग में प्रवेश कऽ रहल छी। ओ क्षेत्र अछि बा ओ प्रभाग अछि 17 अध्याय, आ एहि प्रभाग में हमरा लोकनि आजुक दिन विशेष रूपे प्रार्थनाक विषय में सीखब, जे पवित्र पोथी बाइबिल में प्रार्थनाक विषय में की बतायल गेल अछि। अब अहूँ हमरा संगे खोलि लिअ पवित्र पोथी के 17 अध्याय। यूहन्ना रचल सुसमाचारक अध्ययन हमरा लोकनि कऽ रहल छी। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि मानसिक रूपे मनुख जाति बुझैत छथि बा बहुत पैघ जे प्रार्थनाकर्ता छथि ओहो सब एहि बातक बुझैत छथि कि हम प्रार्थना करैमे खूब नीक छी। बहुत केओ खूब चिकरि चिकरि कऽ प्रार्थना करैत छथि, बहुत केओ बहुत देरी धरि प्रार्थना करैत छथि, बहुत केओ उपवास प्रार्थना करैत छथि। मुदा एना कहियो कि अपन अपन इच्छाक अनुसार, अपन अपन शक्तिक अनुसार, अपन अपन अपेक्षाक अनुसार लोक प्रार्थना करैत छथि। मुदा पवित्र पोथी बाइबिल में एहि बातक विषय में प्रभु यीशु मसीह की कहैत छथि तकरा विषय में हमरा लोकनि सीखैत छी। मैथ्यू हेनरी एहि बातक विषय में बताबैत छथि कि प्रभुक प्रार्थना ओहि बातक पहचान थिक कि हमरा लोकनि सचमुच में अपन प्रभु के अर्थात यीशु मसीह के उद्धारकर्ताक रूप में ग्रहण कऽ चुकलहुँ हैं, आ तकरा बाद हुनका हे पिता कहि कऽ हम शोर पारैत छी, बाजैत छी। आ कोनो तकलीफ होइए तऽ हमरा लोकनि कहैत छी हे प्रभु परमेश्वर, हे पिता परमेश्वर। एहिठाम हे प्रभु परमेश्वर आ हे पिता परमेश्वर दोनों में बड अंतर छैक। हमर भाई बहिन, जहन हम परमेश्वरक खूब नजदीकी में आबि गेलहुँ हैं तहन हम हुनका प्रभु परमेश्वर छोड़ि कऽ हे पिता परमेश्वर बाजि सकलहुँ हैं। एहि तरहक एहिठाम टीकाकार कहैत छथिन, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलक ई बड महत्वपूर्ण प्रभाग अछि प्रार्थना। प्रार्थना कोना करब एहि बातक सिखनाइ बड जरूरी अछि। तैं प्रभु यीशु मसीह अपन लोक सबके कहलनि कि जहन अहाँ प्रार्थना करू तऽ कहू हे पिता। तकरा बाद ओ कहैत छथि हे पिता अहाँक नाम पवित्र अछि, अहाँक नाम पवित्र मानल जाय। हमर भाई बहिन, यूहन्ना एहिठाम एहि बातक सिखाबैत छथि आ बता रहल छथि। हमरा लोकनि देखैत छी एहि पोथी के 11 अध्याय के 41 पद में और 42 पद में एहि तरहक विचारधारा अछि कि लोक सब स्वार्थी प्रार्थना करैत छथि। विशेष लोक के जँ अहाँ देखबैक तऽ देखब जे खाली अपने विषय में प्रार्थना करैत छथिन। एहि संसार में प्रार्थना करैवला बेसी लोक स्वार्थी लोक छथि, ओ खाली अपने विषय में प्रार्थना करैत छथिन। जहन कलीसिया में हमरा लोकनि प्रार्थना करैत छी तऽ ओतौ एहि बातक आवश्यकता थिक जे हमरा सब खाली स्वार्थी के प्रार्थना नहि, मुदा सब लोकक लेल प्रार्थना करी, आ अहूसँ नीक होइत कि एक दोसर गोटेक लेल प्रार्थना करी। ई सबसँ नीक बात अछि। हमरा सभक स्वयं के लेल प्रार्थना करबाक अछि, ई बात बड जरूरी अछि। हम ई नहि कहै छी कि स्वयं के लेल प्रार्थना नहि करबाक चाही, आ अपन जे इच्छा अछि, जे अपन जरूरत अछि, तकरा विषय में परमेश्वर के नहि बताबी, से पवित्र पोथी नहि कहैत अछि। मुदा विशेष कऽ कऽ स्वार्थी भऽ कऽ जहन हमरा लोकनि प्रार्थना करैत छी, ई बात प्रभुके पसन्द नहि छनि। यीशु ई बातक कहलनि और अपन आँखिके आकाशक दिस उठा कऽ एहि तरह प्रार्थना कयलथि, हे पिता, काल आ आजुक परमेश्वर अहीं थिकहुँ हैं। तहन एहि पोथीके पहिल पदक देखब। यीशु अपन मुख उठा कऽ, आँखि उठा कऽ आकाशक दिस एहि तरह प्रार्थना कयलथि, हे पिता, काल आबि गेल अछि जे अपन पूतक महिमा करू, जाहि कारणे पूत अहाँक महिमा करताह। एहिठाम प्रभु यीशु मसीह एक विचित्र प्रार्थना के बता रहल छथि जे बड गहीर प्रार्थना अछि। ओ स्वयं के विषय में बाजि रहल छथि कि हे पिता, अपन पूतक महिमा करू, किएक तऽ ओ काल, ओ घड़ी आबि गेल अछि। एहिठाम प्रभु परमेश्वर अर्थात प्रभु यीशु मसीह अपन पिताक सोर पारैत छथि कि अपन पूतक महिमा करू, जाहिसँ मनुख जातिके ई बातक विश्वास भऽ जाइक। आ जाहि शब्दक एहिठाम उच्चारण बेर बेर कयल गेल छैक ओ शब्द छल अध्याय 13 आ 16 धरि हमरा लोकनि शब्दक देखै छी। एहि शब्दक ओ कहलथि कि हे पिता, आ ओहि बातक पितासँ ओ कहैत छथि। एना तो एहि अध्यायमे पितासँ कथा करैत छथि आ ओ अपन लोकक भलाइके लेल कथा सेहो कऽ रहल छथि। एहिठाम हमरा लोकनि देखै छी कि प्रभु यीशु मसीह अपन प्रार्थनामे मनुख जातिक लेल, अपन लोकक लेल प्रार्थना कऽ रहल छथिन। तैं आजुक दिन आरम्भमे हम बाजलहुँ हेँ कि स्वार्थी भऽ कऽ प्रार्थना करनाइ नीक नहि अछि। आ हमरा सभक जे प्रार्थना अछि ओ विशेष कऽ कऽ स्वार्थीय भऽ कऽ हमरा लोकनि प्रार्थना करैत रहैत छी। एकटा महान सेवक छलाह जे हमर सेवामे लागल छलाह। प्रभु यीशु मसीह ठाम एहि तरहक व्याख्यान करैत छथि। एहि तरहक बात पवित्र पोथी बाइबिलमे लुकायल छैक। एहि भेदक कि ओ कहैत छथि कि ओ सैद घड़ी पिता परमेश्वरमे लागल रहैत छलाह। ओ अपन शिष्यक दिस इशारा कऽ रहल छथिन, अर्थात परमेश्वरक पूत ओहिठाम छथि तऽ ओहिठाम परमेश्वरक पूत के भऽ सकैत छथि? स्वयं प्रभु यीशु मसीह। ओ कहैत छथि कि हमर पूत सब दिन हमर आज्ञामे लागल छलाह। ओ सब दिन हमर सेवकाई बड स्वच्छ हृदयसँ, पवित्र हृदयसँ कयलथि। ओ थिका हमर प्रभु परमेश्वर। प्रार्थना एहि बातक इजोत अछि। प्रार्थना एहि बातक ध्योति एक अछि। प्रार्थना एहि बातक द्योतक अछि कि अहाँ कतेक गुणकारी रीतिसँ प्रभुसँ प्रार्थना कऽ रहल छी। जँ एहि ज्योतिके, जँ एहि इजोतके अहाँके जिंदगीमे देखबाक इच्छा अछि तऽ अपन पितासँ प्रार्थना करू आ कहू, हे पिता, अहाँ हमरा जिंदगीमे आबि जाउ। एहिठाम पवित्र पोथीके एकटा टीकाकार कहैत छथि कि जाहि दिस प्रभु यीशु मसीहके हमरा लोकनि देखैत छी ओहि दिस हुनका लेल हमरा लोकनि प्रार्थना कऽ सकलहुँ। अर्थात अपन जिंदगीके ओहि प्रभागमे जतऽ हमरा सब तकलीफमे पड़ल छी ओहि प्रभागके नीक करबाक लेल प्रार्थना कऽ सकैत छी, मुदा साथे साथे अपन गामक लेल, अपन समाजक लेल, अपन देशक लेल प्रार्थना करनाइ बड जरूरी अछि। एतेक निर्दय नहि बनू कि अपन लोकक लेल हम प्रार्थना नहि कऽ सकलहुँ हेँ। एहि तरहक बात एहिठाम टीकाकार कहैत छथि कि निर्दय बनैके जरूरत नहि अछि। जँ अहाँ खूब गरीबियो हालतमे छी एहिके बादो अहाँ अपन लोकक लेल प्रार्थना कऽ सकलहुँ हेँ। एहिठाम परमेश्वरक धार्मिकताके दिस इशारा कयल गेल अछि, किएक तऽ प्रभु अपन लोकसँ एहि तरहक धार्मिकताके अपेक्षा राखैत छथि। ओ अपन दृष्टिसँ, ओ अपन लोकसँ ओतेक प्रेम करैत छलाह जे ओ अपन एकलौता पुतक पठा देलनि, जाहिसँ जे केओ हुनका ऊपर विश्वास करैक ओ नाश नहि होइक मुदा अनंत जीवन प्राप्त करिक। तहन पूतक मृत्युसँ ओ जीवित कयल गेलाह और ओ एहिठाम विराजमान छलाह। आ प्रभुमे अहाँके एहि महिमाके बुझबाक अछि, किएक तऽ एहि महिमाके समस्त प्राणीजन एहि अधिकारसँ बुझि सकैत छथि कि प्रभु यीशु मसीह हुनक पिता छनि, अर्थात प्रभु परमेश्वर हुनक पिता छनि। अहाँ हुनका समस्त प्राणीके ऊपर अधिकार देलहुँ हेँ, जाहिसँ ओहि सभक ओ अनंत जीवन देख, जाहि बातक अहाँ हुनका देलहुँ हेँ। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि पिताक अधिकार जे प्रभु यीशु मसीहके भेटल रहनि, ओहि अधिकारक हमरा सब बा एना कहियो समस्त प्राणी मंडली हुनके कारणे अपना जिंदगीमे प्रवाहित कऽ सकैत छथि बा आनि सकैत छथि। एहि बातक अहाँ दोसर पदमे देख सकैत छी। एकटा एहन वक्तव्य अछि जाहिसँ ओ अपन बातक बड अद्भुत रीतिसँ राखि रहल छथिन। ओ अपन संसारक स्वयं बनौने छथि आ तकरा सेहो जोड़ि देने छथि प्रभुमे। एहि बातक अहाँ बड नीकसँ देख सकलहुँ हेँ। कलीसिया प्रभु यीशुके परमेश्वरक लेल एकटा प्रिय उपहार अछि, तैं ओहि सभक अनंत जीवनक प्राप्तिके इच्छा छनि। तहन हुनका जरूरत छनि कि जे किछु अहाँ मांगैत छी अपन प्रभु यीशु मसीहके नामसँ मांगियौक। एहि बातक बाद एहिठाम जे टीकाकार आर एकटा बातक बता रहल छथि ओ थिक परम शांतिक लेल प्रार्थना करनाइ। हमर भाई बहिन, हमरा सब बहुत बातक लेल प्रार्थना करैत रहैत छी, मुदा हमरा दृष्टिमे, मुदा खाली हमरे दृष्टिमे नहि, बाजियौ कि जतेक नीक लोक छथि संसारके, हुनका सभक दृष्टिमे शान्तिक लेल प्रार्थना करनाइ सबसँ नीक विषय बताओल गेल अछि। किएक तऽ मनुख जातिक लग मान लियौ सब किछु अछि, जँ शान्ति हुनका लग नहि छनि तऽ हुनका कहियो चैन नहि भेटैत छनि। तहन तेसर पदक देखब, अनंत जीवन ओ थिक जे ओ अहाँके अद्वैत परमेश्वर और प्रभु यीशु मसीह के जिनका अहाँ पठौने छियनि जानैक। प्रार्थनाक एकटा उद्देश्य इहो अछि हमर भाई बहिन कि प्रार्थनामे हमरा लोकनि एहि बातक जानैके कोशिश करियै कि अद्वैत परमेश्वर के छथि, अर्थात परमेश्वर जे छथि किनकासँ हम प्रार्थना करियनि, के हमर प्रार्थनाके सुनि सकैत छथि। एहिठाम तेसर पद एहि बातक अभिव्यक्ति करैत अछि कि प्रभु यीशु मसीह अद्वैत परमेश्वर छथि, हुनकासँ हमरा लोकनि प्रार्थना कऽ सकैत छी। अनंत जीवन मात्र प्रभु यीशुमे छनि आ जे केओ हुनका ऊपर विश्वास राखैत छथि ओ अनंत जीवनक भागीदारीमे आबि जाइत छथि। जँ अहूँ चाहैत छी कि अहूँ अनंत जीवनक भागीदारीमे आउ तऽ प्रभु यीशु मसीहसँ प्रार्थना करू। हमर भाई बहिन, प्रार्थना एकटा बड्ड पैघ हथियार अछि, बा एना कहियौ कि सबसँ तेज धारदार हथियार थिक, जकरा लऽ कऽ हमरा सब परमेश्वरक दरबारामे जा सकैत छी आ हुनका दरवाजामे घुसि कऽ परमेश्वरक सिंहासनक लग सेहो आबि सकैत छी। जे काज करबाक लेल अहाँ हमरा देलहुँ हेँ तकरा पूरा कऽ कऽ हम धरती पर अहाँक महिमा कयलहुँ हेँ। एहिठाम प्रभु यीशु मसीह अपन पिताक महिमा करैत छथि। चारिम पदमे ओ कहै छथि कि जाहि काजक लेल हमरा एहि संसारमे पठौने छलहुँ हेँ ओहि काजक हम अहाँक महिमाक लेल पूरा कऽ देलहुँ हेँ। ई पद जँ अहाँ देखबै तऽ पाबि जे प्रभु अपन अंतिम रिपोर्ट पिता परमेश्वर के दऽ रहल छथि। तैं बहुत विद्वान सब कहै छथि कि यूहन्नाक पोथी तकर 17 अध्याय आ तकर 4 पद जे अछि प्रभु यीशु मसीह के अंतिम सेवकाई के रिपोर्ट ओ अपन पिता परमेश्वर के दऽ रहल छथि। ओ एहिठाम बाजि रहल छथिन कि जाहि काजक लेल हमरा एहि संसार में पठेने छलहुँ हेँ, एहि धरती में पठौने छलहुँ हेँ, हम एहि काजक कऽ कऽ अहाँके महिमा कऽ देलहुँ। अखन धरि प्रभु यीशु मसीह क्रूसक ऊपर नहि मारल गेल छलाह, मुदा ई अंतिम रिपोर्ट ओ अपन पिता परमेश्वर के दऽ रहल छथि। प्रभु परमेश्वर जे काज करबाक आज्ञा हुनका देने रहनि ओहि काजक ओ बड्ड सच्चाई के साथ, बड्ड ईमानदारी के साथ आ बिना हिचकिचाहटक साथ कऽ देलनि। हमर भाई बहिन, हमरो सभक की काज अछि कि जे काज अहाँके भेटल अछि ओहि काजक अहाँ खूब ईमानदारी के साथ, खूब सच्चाई के साथ, खूब विनम्रता के साथ, खूब प्यार के साथ करू, किएक तऽ इहो एकटा प्रार्थना अछि। जँ अहाँ अपन काज करैमे ओतेक ईमानदार नहि छी तकर मतलब इएह भेल कि अहाँ प्रार्थना करैमे ईमानदार नहि थिकहुँ हेँ। एहिठाम हमरा लोकनि कर्म प्रार्थना के देख रहल छी कि कर्म प्रार्थना के कारणे मनुख जाति परमेश्वरक राज्य में प्रवेश कऽ सकैत छथि। तहन एकटा आर विरोधाभास एहिठाम भऽ सकैछ, ओ थिक कि नीक कर्म कऽ कऽ लोक किएक नहि स्वर्ग में जा सकैत छथि। हमर भाई बहिन, पवित्र पोथी बाइबिल बताबैत अछि कि केओ नीक कर्म कऽ कऽ खाली स्वर्ग में नहि जा सकैत छथि जाबे धरि ओ अपन पिता परमेश्वर के लग नहि छथि, अर्थात ओ अपन जिंदगी में प्रभु यीशु मसीह के अपन उद्धारकर्ता के रूप में ग्रहण नहि कयने छथि। सुनि कऽ तमसायब नहि, किएक तऽ पवित्र पोथी में पिता के प्रेम बतेबाक यह एकटा बाट बतावल गेल छैक। ओ उद्धारक काज पूरा भऽ गेलनि जाहि काजक लेल प्रभु यीशु मसीह संसार में पठावल गेल छलाह। एहिठाम स्पष्टतासँ हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक महिमा अभिव्यक्त होइत अछि। मुदा अब तऽ अहाँ एहि बातक बुझि गेल होबै कि प्रभु परमेश्वर एहि संसारसँ कतेक नेह राखैत छथिन। तहन 5 पदक देखब, अब हे पिता अहाँ अब अपना संगे हमर महिमा ओहि महिमा से करू जे धरतीक रचना होयबासँ पूर्व हमरा अहाँक संगे छल। एहिठाम प्रभु परमेश्वर अपन पिता परमेश्वरसँ प्रार्थना कऽ रहल छथि। ओ कहैत छथि प्रभु यीशु मसीह, हे प्रभु हमर ओहि महिमाके करू जे धरतीक रचना होयबासँ पहिनहिए अहाँक संग भेल छल। अर्थात प्रभु यीशु मसीह पिताक संगे एहि धरतीके सृष्टि भेलासँ बहुत पहिनहिएसँ रहथि। तैं पवित्र पोथी बाइबिल बातक बताबैत अछि कि प्रभु यीशु मसीह अपन पिताक संगे सृष्टि के निर्माण होलासँ बहुत पहिनहिए उनका संगे छलाह। एहि बातक अभिव्यक्ति एहिठाम स्पष्ट रीतिसँ कयल गेल छैक। हमर भाई बहिन, अहूँ एहि बातक बुझियौक। फिलिपियो के 2 अध्याय में एहि बातक बतायल गेल छै जे अहाँ हमर महिमा करब, अहाँ स्वयं के जाबे धरि खाली नहि करब प्रभुक महिमा अहाँके जिंदगी में नहि आबि सकै छै। एहि बातक अहाँ एक बेर और सुनियौ कि पवित्र पोथी बता रहल अछि कि जाबे धरि अहाँ स्वयं के खाली नहि कऽ देबैक परमेश्वरक महिमा अहाँके जिंदगी में नहि आबि सकै छै। एहिठाम प्रभु यीशु मसीह एहि बातक ज्ञान हमरा सब गोटेके दऽ रहल छथि कि स्वयं के खाली करबाक जरूरत अछि, अर्थात हमरा सभक मन में घमंड, ईर्ष्या, घृणा, दूसराके प्रति बहुत तरहके कुभावना रहैत अछि। जँ एहि सबटा बातक राखि कऽ हमरा लोकनि प्रार्थना करब तऽ कहियो हमर प्रार्थना पूर्ण नहि होइत। एकटा टीकाकार एहि तरह एहिठाम बाजि रहल छथि। डॉक्टर मैगी एहि बातक समर्थन करैत ओ कहैत छथिन कि जाबे धरि प्रार्थना में लोक एहि बातक नहि बुझताह कि ओ खाली भऽ चुकल छथि, हुनक प्रार्थना पिता परमेश्वर कहियो स्वीकार नहि करथिन। हम अहाँके नामसँ ओहि मनुखक ऊपर प्रकट कयलहुँ हेँ, जाहि बातक अहाँ संसारमे देलहुँ हेँ, ओ अहाँके छलाह और अहाँ तकरा हमरा दऽ देलहुँ हेँ। ओ सब अहाँके वचनक मानि नेने छथि। एहिठाम प्रभु यीशु मसीह विश्वासी लोकक दिस इशारा करैत अछि, कलीसियाके दिस इशारा करैत छथि 6 पद में कि संसार में जिनक जे लोक सब अहाँके छलाह आब ओ अहाँके बुझि गेल, अर्थात हमरो बुझि गेल, तैं हमर बातक मानि कऽ अहाँके स्वीकार केने छथि। आब ओ हमर लोक बनि गेल छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि सांसारिक जाहि कालमे प्रभु यीशु मसीह एहिठाम दैहिक दशामे छलाह, ओहि बातक एहिठाम अभिव्यक्ति करैत ओ कहैत छथिन कि ओ मनुख अब बुझि गेल कि हम पिताके दिससँ आयल छी आ हमर बातक स्वीकार ओ सेहो कऽ रहल छथि। जँ एहि तरहक पवित्र भावना अहूँके अछि तऽ अहूँ विशेष रूपेँ परमेश्वरक महिमाके एहिठाम देख सकैत छी। हमर भाय बहिन, ओहि रचनाक विषयमे ई बात एहिठाम बताओल गेल छै जे ओ अहाँके महिमा कऽ रहल छथि, ओ एहिठाम बाजि रहल छथि, जतेक अहाँ देने छी ओहि सबटाके अहाँ हमरा दऽ देलहुँ हेँ। हे प्रभु, हम अहाँके धन्यवादित छी। प्रभु यीशु मसीह एहिठाम पिता परमेश्वरके धन्यवाद दऽ रहल छथि कि जतेक महिमा अहाँ हमरा देलहुँ हेँ ओहि सबटा महिमासँ हम अहाँके महिमा एहि धरतीके ऊपर कऽ रहल छी वा कऽ देलहुँ हेँ। हमर भाय बहिन, जाहि बातक ज्ञान प्रभु अहाँके देने छथि ओहि बातक ज्ञानसँ अहाँ अपन परिवारके, अपन गामके, अपन समाजके, अपन देशके प्रकाशित कऽ दियौक, जाहिसँ समस्त जगहमे परमेश्वरक शान्ति विराजमान रहैक आ हुनक पवित्र शान्तिमे, हुनक परम शान्तिमे लोक अपन जिंदगीके बिताबैक, जाहि बातक जरूरत आजुक संसारक अछि। हमर भाय बहिन, परम शान्ति प्रभु यीशु मसीहके दिससँ एहि संसारमे देवल गेल छैक। तैं हमर विनम्र निवेदन अछि कि अहूँ अपन परिवारक लेल परम शान्तिक हेतु नित्य दिन प्रार्थना करैत रहू। प्रार्थना के विषय में और एकटा बात एहिठाम बतायल गेल छैक। ओ बात थिक जे डॉक्टर मैगी एहिठाम कहैत छथि कि जे केओ अपन प्रार्थना में खाली ई मांगैत छथि कि यौ प्रभु हमर ई काज कऽ देब, यौ प्रभु हमर ई काज कऽ देब, आ किछु कालक बाद, किछु महीनाक बाद, किछु बरखक बाद जहन ओ काज हुनका जिंदगीमे नहि होइत छनि तहन ओ बड्ड खिसियाबैत छथि आ खिजिया कऽ परमेश्वरक शिकायत करैत छथि कि प्रभु हमर प्रार्थनाके नहि सुनैत छथिन। एहिठाम एक बेर फेर हमरा सब देखैत छी ई स्वार्थीक प्रार्थना अछि। अतेक स्वार्थी बनि कऽ अहाँ प्रार्थना नहि करल करू। मान लियौ अहाँके जिंदगीमे दुख अछि, तकरा लेल अहाँ प्रभुके धन्यवाद दियौ कि यौ प्रभु हम अहाँके धन्यवाद दऽ रहल छी किएक तऽ हमरा जिंदगीमे दुख देलहुँ हेँ। ई बात एहिठाम डॉक्टर मैगी कहैत छथिन। हमर भाय बहिन, बजैमे तऽ ई बात बड्ड खराब लागैत अछि, किएक तऽ लोक की कहता जे एतेक दुख भेलाके बादो अहाँ कहै छी कि बहुत बहुत धन्यवाद प्रभु अहाँ हमरा जिंदगीमे दुख देलहुँ हेँ। मुदा विद्वानक मत छनि कि जँ अहाँ एहि बातक प्रभुक धन्यवादक साथ स्वीकार कऽ रहल छी हुनक देवल कोनो बातक, तऽ एहिसँ प्रभु प्रसन्न भऽ जेताह आ इएह नीक बात अछि जे अहाँ प्रार्थना नीकसँ कऽ रहल छी। आब ओ जानि गेल छथि जे जाहि सब वस्तुक अहाँ हमरा देलहुँ हेँ ओ सब किछु अहाँके दिससँ अछि, तहने ओहि बातक बुझि सकैत छथि। जाहि सनेसक अहाँ हमरा देलहुँ हेँ ओ सब हुनका हम पहुँचा देने छियनि और ओ सब तकरा स्वीकार कऽ सेहो नेने छथि। आब ओ निश्चित पूर्वक एहि बातक जानि गेल छथि जे हम अहाँके दिससँ निकलि कऽ अयलहुँ हेँ आ विश्वास सेहो कऽ चुकल छथि कि जे अहीं हमरा पठौने छलहुँ हेँ। एहि बातक अहाँ 7 आ 8 पदमे देख सकैत छी। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ तकरा देख सकैत छी, नहि तखन लिख कऽ राखि लिअ, बादमे अहाँ देख लेब। एहिठाम मनुख जातिके ओहि विषयके दिस वा एना कहियौ कि ओहि परिप्रेक्ष्यमे प्रभु लऽ जा रहल छथि प्रभु यीशु मसीह, जतऽ ओ एहि बातक स्वीकारोक्ति दऽ रहल छथिन अपन पिताके, वा एना अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि प्रभु यीशु मसीह अपन अन्तिम रिपोर्ट प्रभुके दऽ रहल छथिन, अपन पिताके दऽ रहल छथि कि आब ओ हमर बातक मानि गेल अछि, किएक तऽ हम अहाँके दिससँ आयल छी। आब ओ सब एहि बातक स्वीकार कऽ रहल छथि। वएह बड महत्वपूर्ण बात अछि जे ओ एहि बातक स्वीकार करैत छथिन। ओ हुनका कोनो धन सम्पत्ति वा टाका पैसा नहि देने रहनि। ओ छल परमेश्वर पिताक प्रेम आ हुनक वचन। जाहि बातक प्रभु यीशु मसीह हमरा सब गोटेके देलनि ओ कोनो टाका पैसा वा धन सम्पत्ति नहि अछि, ओ थिक परमेश्वरक प्रार्थना, परमेश्वरक प्यार आ परमेश्वरसँ आराधनाक सन्देश। परमेश्वर हुनका पठौने छलाह। हम हुनका हेतु प्रार्थना कऽ रहल छी, संसारक हेतु नहि, मुदा हुनके लेल जिनका अहाँ हमरा देलहुँ हेँ, किएक तऽ ओ अहीँके छथि। एहिठाम प्रभु यीशु मसीह एक बेर आओर कलीसियाक दिस इशारा करैत छथिन। नवम पदमे ओ कहै छथिन कि यौ प्रभु, हम तऽ प्रार्थना कऽ रहल छी, किएक तऽ प्रभु अहाँ हमर थिकहुँ हेँ। आ कलीसियाक लोक एहि बातक बुझि गेल छथि कि अहाँ हमर थिकहुँ हेँ। एहिठाम प्रभु बड गुणकारी वक्तव्य दऽ रहल छथिन आओर स्वयंके अहाँके महिमामे प्रकट कऽ रहल छथि। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि बुझैत छी कि परमेश्वरक महिमा हुनका जिंदगीमे भऽ गेल छनि। आब अहीं बताउ कि अहाँ कतऽ ठाढ़ छी। अहाँके प्रार्थना अखन धरि स्वीकार कयल गेल अछि कि नहि? जँ नहि स्वीकार कयल गेल अछि तऽ हम कहब कि परमेश्वर जरूर अहाँके प्रार्थना सुनने छथि, मुदा हुनक काल आबऽके लेल इंतजारमे लागल रहूँ, बाट जोहैत रहूँ। जँ अहाँ बाट जोहैवला मनुख छी तऽ हम कहब अहाँ नीक प्रार्थना योद्धा छी। हमर भाय बहिन, नीक प्रार्थना योद्धा बनि कऽ परमेश्वरक सन्मुखमे आउ, यैह बात एहिठाम पवित्र पोथीमे बतायल गेल अछि। जाहि बातक एहिठाम दर्शायल गेल अछि ओ सिद्धांत थिक, दार्शनिकताक नहि मुदा सत्यताक। बहुत केओ एहिठाम एहि तरहक बात भऽ सकैछ कि अहाँके बाजि कऽ कहता है कि तऽ दार्शनिक बात भेल, एहिमे अहाँके किछु नहि भेटत। जे किछु हमर अछि ओ सब किछु अब हम अहाँके दऽ रहल छी, किएक तऽ अहाँ हमर थिकहुँ हेँ। अब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। प्रभु यीशु मसीहके नेह सैद घड़ी अहाँके जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।